जय मिथिला। हम टिंकू झा। देखियौ, आइ बियाह पंचमी के दिन छै। माँ सीता के आइए के दिन पाहुन श्री राम के साथ शादी भेल छनि त्रेता युग में। आइ ई ब्राह्मण भोजन करै छथि, ओहि लेल देखियौ ई पात पूरा चाटि कऽ केलखिन हेँ आओर एतऽ रसगुल्ला सेहो छनि राखल भैया के। देख लियौन भैया, आइ कहियौ, बियाह पंचमी के दिन खाली छालिए खेलियै? किया नहि देबै? कहियौ। नहि, किया देबै? नहि नहि, से तऽ कहिते छी, खाउ। जे अपना मोन से बना से खेलहुँ हेँ पात। ब्राह्मण के नियम छै जे पात जे भोजन करै से पोछि कऽ खाय। पोछि कऽ खाय। छोड़ी नहि। हँ, लेकिन आइ बियाह ब्राह्मण के नियम छै। बियाह पंचमी के बारे में किछु कहियौ। हमर बाबा छै, बियाह पंचमी नहि छै। हमर बाबा के किछु चलन है, ताहिमे हम खुएले ने। लेकिन आइ बियाह पंचमी छै। बियाह पंचमी छै से ओ अलग, मिथिला के अलग छै। ओ भेलनि राम सीता के लक्ष्मण के अलग। हँ, तऽ राम ई हमर सीता आइ बाबा के तऽ तीर्थ हमर चलन है, सबके तीर्थ में भोजन भेलनि हँ। आइ धन्यवाद मिथिला के कि पाहुन श्री राम आइए के दिन बनल छथि। है यौ, आ पात देखियौ, केरा पात चाटि गेलखिन, पूरा चाटि तऽ गेलियै। ब्राह्मण के की काज छै? कनि लोक कनिको छोड़ी नहि। ब्राह्मण भोजन के नियम छै जे कनिको छोड़ी नहि पात पर। लेकिन अंश होइ छै। नहि तऽ अंश कनि हमरा छोड़ि देने छियनि। हे, तऽ छाली जे चटलियै पूरा चाटि कऽ अच्छा, देखियौ। पूरा पात पर छाली बुझाइते। आगा के कार्यक्रम सेहो छनि। की सब दै छियनि? किछु नहि दै छियनि एखन ओ। दक्षिणा मे अहाँ किछु दक्षिणामे जे मुट्ठी मे देबनि से- रखने हँ, छियै? से हम रखने छियनि, तऽ छोड़ू ने ओ। देख लियौ। ओ सब बात नहि होइ छै। हैया छथि। मोबाइल राखो ने तू, लाबऽ। देख लियौन, केरा पात पर चाटि चाटि कऽ गेलथि तऽ छाली, आब हाथ धोअ लेल चलला। देख लियौ। जय मिथिला। ई छेना रसगुल्ला सेहो छोड़ि देलथि तऽ देख लियौ मिथिलामे, आ केरा पात पर ई चाटि गेलखिन पूरा बियाह पंचमी के दिन आओर हाथमे हमरासँ नुका कऽ किछु दक्षिणा मिल रहल छलनि हेँ जे हमरा नहि बतेलथि हेँ कतेक, 101 रुपैआ छनि कि 501 रुपैआ छनि, नहि कहलथि हेँ। 501 रुपैआ छनि, जनउ सुपारी, पान सुपारी। जय मिथिला।